सर्वोच्च अदालत राष्ट्रपति रामचंद्र पौडेल प्रमाणीकरण कयने नागरिकता विधेयक विरुद्ध के रिट निवेदन में अंतरिम आदेश देब अस्वीकार क देने छै। बृहस्पति दिन न्यायाधीश आनंद मोहन भट्टराय आ कुमार रेग्मी के संयुक्त इजलास ई रिट निवेदन में सुनवाई करैत एहिसँ पहिने के अल्पकालीन अंतरिम आदेश के निरंतरता नहि देब आदेश देने छै। सर्वोच्च के ई आदेश संगे नागरिकता ऐन कार्यान्वयन के बाट खुजल छै। एहिसँ पहिने जेठ 21 गते न्यायाधीश मनोज कुमार शर्मा के एकल इजलास प्रारंभिक सुनवाई करैत राष्ट्रपति पौडेल प्रमाणीकरण कयने नागरिकता विधेयक यथास्थान में राख अल्पकालीन अंतरिम आदेश जारी कयने छल। वरिष्ठ अधिवक्ता सुरेन्द्र भण्डारी आ बालकृष्ण नेपाल राष्ट्रपति रामचंद्र पौडेल एहिसँ पहिने के संसद पारित कयने नागरिकता विधेयक प्रमाणीकरण केला बाद रिट दायर कऽ देने छल। इजलास ई मुद्दा के में कारण देखाव आदेश जारी करैत अंतरिम आदेश संबंध में परामर्श के लेल दुनू पक्ष के सर्वोच्च में बजौने छल। रिट में राष्ट्रपति पौडेल के कदम गैर संवैधानिक रहल जिकिर कयल गेल छल। एम्हर नागरिकता विहीन सब करीब 3 हफ्ता से काठमांडू केंद्रित आंदोलन में छल। ओ सब माइतीघर मंडला में धरना प्रदर्शन समेत करैत आबि रहल छल। ओ सब राज्य अपना सबके सदैत अनागरिक बना कऽ राखबाक षड्यंत्र कयने आरोप लगबैत आबि रहल छल। बाबू my Nepali नागरिक भऽ कऽ सेहो संतान नागरिकता नहि पेबाक अवस्था सिर्जना कयल गेल कहैत ओ सब आक्रोश व्यक्त करैत आबि रहल छल। राष्ट्रपति ई विधेयक प्रमाणीकरण केला बाद गृह मंत्रालय नागरिकता वितरण कर जिला प्रशासन कार्यालय समेत सर्कुलर समेत जारी कऽ देने छल। नागरिकता वितरण के तैयारी भऽ रहल अवस्था में सर्वोच्च अदालत में रिट पड़ल छल। आब सर्वोच्च के बृहस्पति के फैसला संगे नागरिकता ऐन कार्यान्वयन में आयल छै।